ताबत तकरा छोड़े के नहीं छै। जल्दी ला पैसा निकाल दो। हमरा ओना के करै छौ? हमरा ओना के करै? बाप होना करू। जे जे गप जे जे हम सबटा जनता ठेकेदार साहब। हाँ। अपनो तऽ काम कर लिए। हाँ। लेबर दौड़ दौड़ जाइ छै घर पर, पैसा तैसा के से आबै छै घर पर। लेबर दिन में 50 टा आबै छै। कोइ कहै छै हमरा बेटीके बियाह छै, कोइ कहै छै बेटाके बियाह छियै। आँय, आ उ सब काम करने छै, पैसा पर तगेदा जाइ छै। अपनो तऽ काम कर लिए, उ सब पैसा जादे मांगि रहल छै। केना करबै? कहै छै आब तऽ जल्दी जल्दी काम सकबऽ पड़तै ने। ओकरा देख लियौ। आ ओन्नऽ से लेबरो तेबरो कोनो ठीक नहि छै कि आबि रहल छै घर पर सँ। बहुत नाके लेबर सबके मालूम भए जेतै ठेकेदार साहब आयल छै तऽ अपनो बहुत समस्या हैत। ठीक छै, आओर कोनो बात नहि छै। काम बन्द भऽ गेल छलै, आब काम शुरू भऽ जेतै। कहुनाके समझा बुझा कऽ राखू अहाँ, बुझलियै? काम देखैए लए 2-3 दिनमे काम शुरू कए देबै। चलियै, ठीक छै, बुझलियै? हम जाइ छी। चलिए, ठीक ठीके छै सर। काम करे का ठेकेदार, ठेकेदार भाई गेलो। ठेकेदार कना गेलो? ठेकेदार तऽ चलि गेल छै मेजबानी। अरे, एखन रोको नहि गेलो? नहि छलै यौ। आँय? नहि छलै, ओ दोसर आदमी छलै। और काम के सब कहाँ छै? बोलो, हल्ला कर, हल्ला कर जल्दी। अरे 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 अरे। कौन से तो? सुपरवाइजर पकड़े लैया। बाल बच्चा घर में भूख से मरे छै, एहन के पुल बना के काम कर देलहुँ अहाँके। कहलियै पैसा देबै, कहाँ दै छियै पैसा? अयो, हमहूँ छियै दोसरे अधीनमे काम करै छियै, बुझलियै? हमरो ठेकेदार साहब तऽ छै, ओ उतरि गेल छै मेजबानी। हँ। अरे रमुआ, अरे रमुआ, अरे। ए, जीवनलाल, बोला पकड़ा लियौ एकरा। के छियै? के छियै हौ? के छियै? पूरा सुपरवाइजर काम कर रहल छै। ढकल देरी पर। बोलै छी सुपरवाइजर बेलखरा वाली। सब दिन हमरा गारि पड़ै छै, कहै छै बजर खोसा, तू जे ओतऽ काम केली से पैसा कहिया लाभ? जल्दी ला पैसा निकाल दो। हमरा ओना के करै छौ? हमरा ओना के करै? बाप होना करू। अच्छा, करो। हमरो हमरो मालिक छै सुपरवाइजर, कि हम भी अपना गोई से पैसा नहि देबै ने? हम केकरो नहि चिन्है, तोरा जानै छौ। हाँ? पैसा दिअ हमरो पड़तौ। मालिक आबै छै तऽ हमहूँ मालिक के फोन कर के बजबै छियै। जा। मालिक चलि गेल छै निमंत्रण मे। सुन ना। हँ। तोरा काम लिया लेता जीवनलाल। टाइम कहिया तऽ मालिक कहिया? आ रुकू, अखन हम फोन करै छियै। कतऽ छै सुपरवाइजर? मेजबानी गेल छै, कतऽ गेल छै? देखी देखै छै, पैसे नहि देने छै। खरीद के एकरा झोरा झंझी सब छीन ले, हिसाब बारी यही में हेतै, बुझली? सफाइये। आ हाँ, सफाइये दामा मालिक छीन कनी लेबै। बोले तऽ ई ताबत एकरा छोड़े के नहीं छै। यौ, यौ, रुकू यौ, बड़ जाजू हो। हाँ। मालिक के हम फोन कर देने छियै। हमर झोरा झाड़ू नहि ले, हम बहुत के संपत्ति छै। एकरो बात बुझियौ। बुझलियै? हाँ। हम मालिक के फोन ए, कर देने बनवारी छियै। भैया कहि देलको तैं छोड़ि देली ने। एहिमे देखै छियै बकरी वाल लेबो। सब हिसाब किताब छै यौ। आखिर हम मालिक के रहै छियै, फोन कर देलियै, हमर सब अपना हिसाब आरके- किताब छै एहिमे। ए, सुन, अपना हाँ। आरके आम खाय के छै, पता गने के नहीं ने छै। पता कहाँ? से नहि कहलियौ, पैसा दै के छै ने। पैसा लै के छै। आ जे एते ऋण तऽ कहै घोड़ा की। मालिक के फोन कर, मालिक के फोन कर। हम मालिक के फोन कर देने एकटा छियै। टाइम लेते दिन में देबो। हाँ, आबि रहल नहीं तऽ छै पूरा मालिक। रहन का ई पुल तुल फेर उजड़ जेतौ। एको रत्ती माया नहि लगलै। एहन के पुल बना देलियै, जहिया कहै छलै तहिया बाल बच्चा छोड़ि कऽ पुल बना के कम खटलियै पुल मे, कहतै एको रत्ती माया नहि लगै छौ? तऽ देखा ने तो। आँय, की कहतै धिया पुता घर मे? मालिक आबि रहल छै हो। अबै छौ? हाँ, आबि रहल छै, फोन कर देने छियै। झूठे कहै छी कि साचे? नहि, नहि, साचे कहै छियै। सएह कहलियौ, झूठ नहि बाजियौ। हैया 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 हैया। ए मालिक, मालिक नमस्कार। नमस्कार। की भेलै? मालिक कथी हो। केना होइ छै? हमरा तऽ ई सब घेर लेने छलो। कथी लऽ? हिसाब बारी सब छीन लेने छलो। कथी भेलै से? एहि सबके छै से पैसा अड़कल छै, पुल बनेलियै अपना सबके। हँ। ए, तोरो पैसा बाकी छौ? ओए ओए, तोरो पैसा बाकी छौ? हमर छौ बाकी 10,000। 10,000? हाँ। ये तोहर समय में चलि गेल। आ तऽ एहि सबके हिसाब दियौ मालिक साहब। ठीके छै, एक हफ्ताके टाइम नहि देलियै अहाँ सब? एक हफ्ता बाद काम शुरू हेतै। से आयो सामने मे छै, कहियौ। नहि मानबै बाप। बाल बच्चा की करे? बकरी चरबै लए दए देबै, तब घास खेतै। कुछो तऽ दियैये पड़ता कुछो। और सबके पैसा खा के पेट नंबर में छै ना। ओ बाप। अच्छा, एक एक अच्छा टाइम सर, नहि कोनो बात, पेट नंबरे राखि लियौ, हमरा टाइम की जाय। कहि दए देलक, ओहि टाइम में नहि देतै तऽ अपन सब लेबर पानि में फैल जेतै। अहाँके कैलेंडर लए कऽ काटि देबै, काटि। नहि, एना केना से नहि हाँ। हेतै। ठीक छै, अहाँ सबके एक हफ्ताके टाइम देलहुँ ने? हँ। एक हफ्तामे सबके परमिट भऽ जेतै। हमरे सब सबके पैसा लए कऽ अहाँ केस रंगबै छियै, चश्मा पीनै छियै। नहि, ये काम हमर बंद धिया भए पुता गेल। भुगलै। अच्छा सुन ना, रेल के कामो लेने छी आप ठेकेदार जी ना, तो कामो में छोड़ कर ही ना। हाँ, ये देखिए पत्ती लेने से देखिए सबका बनते है ना। हाँ। 6 महीना चलते ना। हाँ, ताहि दुआरे सारा दे दे काम, बुझली ना। छोड़ा। हाँ, हमरो जते हेतै मालिक साहब, ठेकेदार हमरो हमरो के तो कोनो हम अहाँके एक हफ्ता भीतर सब चुकता। जी सरकार, हेतै। हमरो के तो कोनो गलती ना रहतै। महीना चलि जाबर तब की होइ छै, जहिना की कहब, भूखा नहीं है। बेटा के हाँ, चलो। पासपोर्ट बन। हिसाब बारी भए गेलै। हँ। ठेकेदारो रहै, हँ। सुपरवाइजरो रहै। हँ। कहलकै एक हफ्ताके टाइम दिअ, सबके पैसा दए देबै हम। फेर ई रेल पट्टीके ठेका लेलियै ई सबटाके, हँ। ओहो काम अहीं सबके जायब। हँ। तोरो बाकी छौ ना? हमरो बाकी। हमरा जिम्मेवारीमे बात मानि।